सरकार अहाँ कते जिद नहि केलहुँ हाँ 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 तऽ हमरा जाय पड़ल आँय लेकिन हम कतहु जाय नहि छी जे बात है का देखियौ देखियौ अरे यहाँ सबके लऽ कऽ ने हम सब छियै सरकार हैं आ जा अपने नहि भोजन करबै तऽ फेर हमरा सबके पाक नहि उतरतै बुझलहुँ आउ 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 कहाँ गेलहुँ ये हाँ, एलखिन पंडीजी हाँ पंडीजी आउ ना आउ ना आउ गुरुजी घरों के पहले रास्ता बनू न पहले गोर जाए पकड़ाऊ। फिर कोई आक्रमण नहीं कर दिया पंडीजी रुको पहिले रुको अनियो रुको जा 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 जजमान अहाँ ई की दऽ देलियै आँय की की भेल अहाँ हमरा ओतऽ कहलियै से तरुआ दालि भात ई तिलकोरके तरुआ आलूके तरुआ परवलके तरुआ सब बनल है कन आ ई दऽ देलियै अहाँ चूड़ा से तऽ सहिए करी उएह हम कहने रही। आ गई ए मगिया आ की कहै छी घर में ताई बुढ़िया तो की करै छ की भेल गई दालि भात तरकारी तरुआ के नाम व्यवस्था कहली था करे ला आइ कखन हमरा अहाँ कहलियै तऽ बाबूजी कहि कऽ गेल छलियौ कि नहि गेल छलियौ पंडीजी के दही चूड़ा के भोजन करायल जाइ छै दालि भात तरुआ के नहि करायल जाइ छै से से केना बुझै छी आँय पुछियौन कनिया से। दही चूड़ा से शुद्ध होइ छै दही के सगुन मानल जाइ छै ने ताहि दुआरे मीठ खियाबऽ के चाही मिठाई बनेलियै हन दही चूड़ा है सब कुछ खुआ दै छै ओ हुनका। ई बात है हाँ, हाँ ठीक है ठीक है ठीक देखिए तऽ देखिए तो पंडीजी पूरा बाप रे बाप हाँ कहू हमर पुतहु के चुआइस है बुझलियै हाँ। ओ कहै छथुन कि जे चूड़ा दही जे खाइ है ने तऽ शुद्ध होइ है दालि भात तरकारी तऽ आम बात है जे सब दिन बनैत रहै है ने जजमान मीठ हमरा ओते पसंद नहीं है कन बुझलू जे पसंद के तऽ बात अरे नहीं है। नमकीन रहे ना तऽ कनी डट के खेलू जे बात है बात नहीं बुझै छियै केना पूजा के जे बेचारी के सफल होतै मन चलू खैर दऽ देलियै तऽ आब एकरा तऽ कने तो आ खाइए गुरुजी पड़तै। हम जे चूड़ा दही नहीं खाइ छियै से आ परसू सुनू ने। देखलियै रे एक जगह गेल रहौं पानि वाला दही हमरा बताइ खिला छी देलक। अहाँ आँय अभी तक अभी पेट दही खराब ना भऽ लेबै। गेल। अरे चुप ना जाउ इधर। आराम से एने खाइ आओ। खो बुलबुल आयल छै हाँ हाँ ये चूड़ा फूल गेल है दही उठाओ ना देखियौ देखियौ अखन तक दही ए कहाँ गेलू ये आँय, हाँ बाप हाँ, रे लाबै बाप। छियनि बाबूजी लाबै छियनि जा हम भरि के रहियै दही पौले रातिमे एते खाली केना भऽ गेलै माय हाँ कनिया ई दही केना खत्म भऽ गेलै हम तऽ पूरा भरले रहियै रातिमे हमरा मन भेलै ने तऽ हम दही चूड़ा खा की भेलै की भेलै बाबूजी हम राति में रहिए पूरा भर के दही पड़ले हाँ। माई कहे छथिन कि हमरा मन भेले ने तो हम खा लेली देखी तन केना चिट्ठा बाप कऽ रे देलखिन बाप गे मगिया के तो कहीं को समझदारी नाम के चीज नहीं हाउ समझदारी नाम चीज नहीं हाउ सपना और जाए दिल लबा लबा तोरा कहत रही हम हैं केना तू दही खा गेली गे तनिया छले पर ने पानी जी के लेल हम कहलिए कि जे कनिया ने सहल छै हम हाँ। नहि ने सहल छै तऽ तें हमे खा लेलिए बाप रे सब चीज के तू जे शुद्ध कहैत रहै छै सब चीज के यहाँ शुद्ध यौ जजमान कथी के विलम्ब केने छी हाँ हाँ यहाँ रहली है ना रहली है बाबूजी ए। कनका कनका के दऽ देथिन आ की बाप रे, करतै की जवाब देबै हम पंडित जी के आँय जजमान जल्दी आबू। आबू जथिन बाबूजी दऽ देथिन आ रहली है अब एहन करू एहिमे कनि पानी के जे है फेंक दियौ बाबूजी। आ दू बेर हिला कऽ जे है जल्दी छरहर बनाओ केहन बात कहै छथिन कनिके कनिके के दऽ देथिन आ पानी केना दिए इतने में नहीं होते किया नहीं बुझै छियै बाबूजी तेना करथिन पहिले कनका कनका दऽ देथिन आ जे बचतै ने ताहिमे पानी धऽ कऽ बादे मिला देथिन दही चूड़ा के मतलब होइ है जे अहगर से दही होय के चाहिए आ चूड़ा कनि के तऽ इतने में नहीं होते पानी मिलाओ ना जल्दी जे कहै पहिले छी बेर से हम केना मिला दिए मिला दियौ खा के यहाँ रहो बाजै छी जथिन पहिले कनका कनका दऽ देथिन ओहिके बाद ओह लाओ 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 दियो दियो परस देलियै मतलब खा पानी धो देलियै एकदम फूलल है बढ़िआँ एकदम देखले फूलल छियै छै। चल दियो एकदम एक तौला एकदम चीनी दियो ले ली तौले भर उझल दियो ना उहे डायरेक्ट हाथे से उझेल दियौ नहि टोकनी उझेल दियौ हाथ से की दै छियै जा ई की दऽ रहल छै यौ जजमान की कहलियै यौ ई की दऽ रहल छी अहाँ देखियौ अरे ज्यादा दऽ देबै तऽ बहि जायत ने पत्ता पर से ताहि दुआरे यौ थोड़के थोड़के जजमान ई तऽ लागे है गप पानि है कन लो। हैं यौ दही तऽ ओहन होय कन कि सोझे उठा के मार दवाल में तऽ ओनाहिते थक्का रह देखियौ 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 केहन बात कहै छै अहाँ आलू आलू चल नहि नहि ई नीक नहि भोजन भेल अहाँ लेकिन गड़बड़ कऽ देलियै हेलो लू लू हल्ला कहै छी अहाँ लू ये लू। ए या। दही तऽ ओहन होइके चाही हाँ थौका वाला मारे दवाल पर ओनाहिते चौका रहे राखू अहाँ तऽ पानि सुर दऽ देलियै एके बेर निमक लेथिन। लाओ ना। नमक मिरचाई मंगवाबू ने गुरुजी। अचार दियौ। ये लिया, नीमक लिया, ये लिया। मिरचाइयो ने ने आबू हरियर का। हाँ। दियो अचार सब दियो। बोलो चाची। लाओ लाओ लाओ, अचार दियौ पहिले। दियो जल्दी। दही चूड़ा में अचार खाइ छियै पंडीजी यौ। ए नमकीन नहि रहतै तऽ ससरतै केना? हमरा में दूगो अचार दऽ देब, हम अचार ज्यादा जे खाइ मांगे छियै। से दियो ना। हाँ, हाँ, दे देथिन। सोच की रहलियै हन? ली। चल खाओ, शुरू करू। भऽ गेलै चेला, उठा उठा उठा। चलू। देखे के नहि हो ककरो मुँह। पंडीजी, की? हमर पुतहु सहल छलखिन, मन से आशीर्वाद दऽ कऽ आ जे जुड़लनि से हिनका खुआ रहल छनि। अरे किया नहि, किया नहि, लेकिन दही में बहुत कमी केलहुँ अहाँ सब। करियौ करियौ अपने। हमरा नहि घोटा रहल यऽ, दही मंगाओ। नून नून। जा, नून एके बेर में यहाँ खा गेलियै। नून। आई रे बाप गे, नून ला। दही लाबू, दही, हमरा दही लाबू। एना एते कहीं नीमक खेलकै यो, उ तऽ 10 बेर उठा के खा के चाही, यहाँ एके बेर में हंसो के खा गेलियै। बाबूजी दही देथिन। लिअ पंडीजी। दियौ। दही। दही लाबू। दही इया लिया। दही तो भरि दियौ। हुनको देथिन। लियो लियो लियो। चीनी लाउ, चीनी लाउ। आ लिया लियो। यो बहुत पतला लागि रहल यऽ, पहिलो बेर से ज्यादा पतला दही भऽ गेल हन। बात नहीं बुझलियै रे, रात में आयल रहे आंधी तूफान आ एकरा रहिए सिक्का पर टंगने, बुझलियै? तते जोर से नहीं सिक्का के हिलेलकै बिहार हाँ। कि सब दही डोलि गेल। हाँ, ठीके कहै अरे छथिन। दही एहि केना दुआरे डोललै? दही छरल बुझाइए नहीं तऽ उ तऽ जे बुझियौ जे दही तऽ दहिए होइ है। ओना टूटल जाइ दही, ओना टूटतै यौ? तऽ केना रहै है दही? धू, अहाँ सब हमरा सबके भोजन करवा रहल छी कि ठकि रहल छी, आँय? नहि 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 पंडीजी। आज मिरचाई लाउ, मिरचाई लाउ। देखी। आहि रे बाप। कते मिरचाई? लाउ लाउ लाउ। मिरचाइ तऽ नहि, मिरचाइ खतम भऽ गेलै। दुआरे कहाँ छै मिरचाई? मिरचाइ नहि। आब की करबै? हिल गेलै। पंडीजी छियै कि के छियै पता, एना को खैना भेलै हन? ये की भेलै ये? अयो, मिरचाई खतम भऽ गेलै, आब नहि छै। कहियौ ना जे नहीं है, खत्म भऽ गेलै। केना कहब? दुई अपने आदमी के कहथिन। मुताबिक लायल रहियै। तऽ हम केना कहबै? अहाँ नहि आ कहियौ। हम कहि दै छियै, कहि दै छियै। कहि दियौ। बाबूजी। रखू ना। दही तऽ आब इतना बचलै। हाँ। आब की की करबै दहीमे? हैं? की कनि करबै? पानि मिला दियौ। पानि मिला दियै? हाँ। लेकिन माय, केना पानि मिला दियै? आब की करबै, तऽ कमल जाइ छै ने। आ ठीक छै। पंडीजी के जे कहबै नहि छै तऽ सेहो नहि हेतै। मिलाउ कनिया, जल्दी। जल्दी करो। आइया आइया, लऽ कऽ आबै छी। भऽ गेलै ने? हँ, आब भऽ गेलै। लाउ लाउ, ओन्ने से ओ चम्मच लाउ। चलो चलो चलो। यौ जजमान। हाँ यौ सरकार। ये चूड़ा तऽ पत्ता पर सधल है केना, अहाँ सब कतऽ भागि जाइ छी यौ? है चूड़ा लाओ ना जल्दी ये। यौ सरकार, मुँह की ताकै छी? पत्ता खाली है, चूड़ा मंगाउ न। आई रे बाप। मंगाउ जल्दी। ए कहाँ गई? लाओ ना चूड़ा जल्दी ये। कहलहुँ एतबी चूड़ा छै। ये जे है से परोस ना जल्दी। अब तू कहबी जे हमरा घर में नहीं है, हैं? केहन पंडीजी छै यौ, कते चूड़ा रहै सबटा खा गेलै, चीनी खा गेलै, नून की? खा गेलै, ओते मरचाइ खा गेलै। खाना पर बजलियै तऽ देबही नहीं? पहिले है तोरा कहने रहे जे खर्चा बोलते उठै है। दियौ। दी जल्दी। ई देखियौ, ई की दै छियै? अरे एके बेर दियौ ने चूड़ा यौ। अरे एके बेर दियौ ने, 1-2 किलो दियौ ने एके बेर। ई सब की देखियौ। दऽ रहल छियै? और दियौ, और दियौ। कम से कम एक सेर दियौ चूड़ा। सरकार, बात ई छलै भेल कि से पंडीजी। बात ई छलै ने तऽ कहने छलियै एके आदमी के हिसाब से एस्टीमेट। दही दही उठाओ, खाइ छोड़ू। आ दही दू आदमी आबि गेलियै, तें दुआरे चूड़ा कम भऽ गेलै, बुझलहुँ? देखै तऽ- दही लाबै छी। क्षमता नहि रहै तऽ नहि बजायल करू हमरा सबके। पानी मिला देलियै? हम मिला देलियै। आँय? हँ। हाँ बाबूजी, मिला देने छी। दियौ, एके बेर उधेल दियौ मटकुरी। ए ई देखियौ। ई देखियौ। तऽ हर बेर से एहि बेर पे तऽ पतला है कन दहियो। डायरेक्ट उजलो। हाँ, दियौ, दे दियौ, दियौ ने यौ। हाँ, खा खा, चल। हाँ। दियौ दियौ। और रहा दियौ ने कनिके सरकार बचल कनि है। दही और दियौ ने। दियौ ना। हम खैतियै सरकार। नहि सरकार, दियौ ने। दियौ ने। कंटो तक नहीं गेलै हन। ई लिया। अरे ई की दऽ रहल छियै, तुरंत तुरंत डायरेक्ट उझलू हाँ, ने। हाँ, हाँ, हाँ। अरे सरकार, अहाँ सब नहीं बुझै छियै। अरे जतऽ हम सब भोजन करै छियै, हाँ। ओतऽ जब तक ठौना गड़ल नहि माटि तरमे, हाँ, हाँ। तब तक उठलू नहि। खाओ खाओ सरकार, खाओ। आब कनिके दही में बचलै। कते पानि देबै ये कनिया? की करियै? की हैया लिअ। मंगाओ मंगाओ। मंगाओ सरकार। लो सरकार। यो सरकार, ई की दऽ रहल छियै? जा। ई लो। ई की दऽ रहल छियै यौ? आँय? आँय? देखो तऽ दही हाथो में नहीं लागे कन, एकदम बहल जाए पूरा। अरे कतेक बेर कहू अहाँके रे, हवा में दही के जाय तसला डोल गेलै, तें दुआरे ढीला भऽ गेल है। यौ पंडित जी, ई बात छै जे जेना जेना दही में हवा लागल जाइ छै, ओना ओना देखै छै ढिल्ला भेल जाइ छै। हमरा बुझाय पानि फेट के दै हो। तैयो गुरुजी नाक में दम कऽ देबै, हरा दै छियै हम। दियौ ने दही। अरे लाओ ना यौ, लाओ ना। हाँ, लिउ सरकार। दियौ। लिउ लिउ लिउ, हाँ, या देखियौ। जा, ई की दै छियै यौ? हाँ, देखो तो हाथों में लागे एको रत्ती यौ दही। पंडित जी, दही पूरा छी। निरल्ला पानि लागि रहल अरे है। डोल गेलै हवा में, 20 बेर ना कहै छी अहाँके, हम्म? अरे- डोल गेलै तें दुआरे ढीला। पंडित जी, एना बात भेलै जे लेकिन ई ठीक बात नहीं जौ है। जो दही में हवा लगै छै ने, तौ तो ढिल्ला भेल जाइ छै, बहल जाइ छै। अहाँ जल्दी जल्दी खाओ। छो है, लेकिन दही है ने सरकार। दियौ दियौ। मारू टाइन का। दियौ। ई लिया। खाओ पंडित जी। हाँ, ई लिया। अरे एतनी की हेतै, तसला उझलू ने। नहीं बुझै छियै, सहनारो आदमी के लेल ने कनि हाँ, चाही। दियौ ने। हाँ हाँ। यो महाराज, नहीं तो क्षमता नहीं रहा तो नहीं बजाल करू हमरा। हे हे, एना नहि बाजियौ पंडित जी, केहन बात बाजै ई लिया। छियै? अहाँके पता नहीं है, जब तक हमर ठौना गड़ते नहीं तब तक हम उठबे नहीं करब। ई लिया, मारने जाओ। यौ कहलहुँ, हाँ। सब दही दैये देबै तऽ कनिया पारन कथी से करतै? वएह तऽ हम सोचि रहल आब छियै रह दियौ ने, कहबै कि नहि। सहनाहर आदमी की खेतै। कनिया, ई रख लिअ। अब तऽ इतने बचला, कहीं फेर मांगथिन तऽ? तऽ उएह। यो सरकार, लाउ ना यौ, लाउ ना। नहीं, फेर से कनिका राखू पानी ना। मिला दै छी। बतिया लै छियै हम। कथी अथी करै छथिन आब आइयो। आँय? ई माइये, आँय? आब कनिके बचलै, कनिका आरो पानी मिला दै छी। हँ, नहि तऽ अथी हैया लिअ। हम नहियो दऽ खबै दियौ, तऽ आब चलतै। नहि देबै, केनी रहऽ देबै बच्चा के। नहीं, हम नहियो खबै तऽ हाँ, चलतै। यो ठीक। सरकार। हाँ हाँ। नहीं है क्षमता तो छोड़ू, आब हटाओ। ए, हे, हे, लाउ ना, हाँ, नहीं, नहीं। एहन बात अहाँ किया करै छियै? आइ रे बाप, छिया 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 छिया। सरकार पेट ई तऽ रियली पैदल कहियो। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ जियो मिथिला कॉमेडी चैनल, तेकरा सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कऽ लिअ और बेल आइकन सेहो दबा दिअ, ताकि सबसे पहिले हमर वीडियो अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?